एकटा समय छलै जखन अहाँसभ युवा रहल हैब, तखन मिथिला इंडस्ट्रियल हब छलै, औद्योगिक केन्द्र छलैए। मुदा आब जे छै से स्थिति विपन्न भऽ गेलै, हमरा सब बहुत गरीब भऽ गेलहुँ, बहुत बेसी पलायन भऽ रहल छै। तऽ औद्योगिक दृष्टिए जे छै से पछिला 35 सालके मूल्यांकन कोना करबै अपने? औद्योगिक दृष्टिसँ यदि सोचल जाय तऽ एहि एरियाके लोक अहाँके हुनक सरकारके शून्य नम्बर देतनि, जीरो मार्किंग करतनि। किछु नहि, एहिठाम कोनो औद्योगिक विकासके कोनो चर्चो नहि भऽ रहल छै, तऽ काज तऽ छोड़ि देल जाय। ओ यदि होइतै तऽ किछु रोजगार होइतै, किछु लोकके काज भेटतै, मने आमदनी बढ़ितै, विकास होइतै, से सब किछु नहि छै। की शुभ नाम छै श्रीमान अपने? चंद्र पाठक। तऽ पाठक जी, सीधे सीधे अबै छी अहाँके जे सरकार एखन बिहारमे चलि रहल छै, नीतीश कुमार एन डी ए के जे सरकार, ओहि सरकारके कोन रूपेँ देख रहल छी अपने? बहुत सफल नहि, तथापि राजनीतिक परिप्रेक्ष्यमे यदि सोचल जाय तऽ अपेक्षाकृत एखन जे समस्या सब छै ताहि समस्यामे किछु समस्याके निदान जेना भेल छै। जेना जल नल योजनाके कारणे एहिठुमका लोक जल पीबि रहल यऽ एखन। आओर कोनो बहुत विशेष प्रगति एहिठाम नहि देखल गेल छै। बीचमे कनेक रोकब अहाँ। अहाँ कहलहुँ हँ जे जल नल योजनाके तहत जे छै से एहिठुमका लोक जल पीबि रहल अइ। अच्छा, मतलब एहिठाम पानि तानि अबै छै? अबै छै, पानि अबै छै। हमरा सबके जे मोहल्लामे छी ताहिमे तऽ अबिते छै। सम्पूर्ण गामक हम अहाँके सूचना नहि दऽ सकै छी एक्जैक्ट, लेकिन प्रायः सबके कहुना कहुना जीवन चलि रहल छनि, तकर मतलब जल हुनका भेट रहल छै। मतलब जल नल योजना हमरा सब कहै छियै सरकारके सबसँ असफल कोनो योजनामे सँ एकटा योजना छै, ताहिमे अपने कहलहुँ हेँ जे ई एकरा ई सफल योजना छै एहिठाम। तऽ कनेक, हँ, कनेक हमरा एक रत्ती जे छै चीज अलग बुझायल। आओर की की समस्या छै एखन तक अहाँके दृष्टिए? एहिठाम समस्या बहुत छै। समस्या सबसँ पहिने तऽ उदयनाचार्य सन महान दार्शनिकके जे उत्थान होइके चाही एहि स्थानके, से कतेक बेर प्रयास एहि गामके लोक कयलनि, लेकिन एखन धरि सरकारके तरफसँ कोनो से अनुकूल आचरण नहि कयल गेल हन, बुझलहुँ ने? मतलब उदयनाचार्यके नाम पर कोनो महोत्सव या कोनो सरकारी कार्यक्रम इत्यादि से सब किछु होइ छै या? होइ छै, होइ छै। चूँकि ग्राम गरीब छै, एहिठाम एगो महोत्सव केलामे करैमे से लगभग 4 लाख 5 लाख रुपैआ खर्चा होइ छै, किएक तऽ भिन्न भिन्न जगहके। हम सरकारी महोत्सवके बात कर, अहाँ सब ग्रामीण स्तर पर जे करै छी। महोत्सव एगो भेल छलै जे समयमे प्रथम भारतीय जनसङ्घके टिकटपर रामाश्रय राय जीतल छलाह, ताहि समयमे भेल छलै। बाद बाँकी एहिठुमका स्थानीय लोक एहि ग्रामीणके सहयोगसँ से अपन जे करै छथि से करै छथि, लेकिन ग्रामीणके गरीबी एहि हद तक छनि जे ओ बहुत एहिपर व्यय नहि कऽ सकै छथि आ बहुत ओहिपर प्रयासो नहि भऽ रहल छै। तेँ ई कहब जे सरकारी कोनो सहायता भेट रहल छै से कोनो सरकारके तरफसँ, जखन कि एहि स्थानके उन्नति अछि, उत्थान होइके चाही। बहुत बहुत सुन्दर बात अइ। हालाँकि हम एंकर रिमार्केमे ई बात कहने छलहुँ हेँ जे 3टा अगर दार्शनिक अगर हमसब देखै छियै ताहिमे उदयनाचार्य छथि, आओर जे विशिष्ट स्थान ओ रखैत छथि तकरा जे छै न भूतो न भविष्यति वला बात छै जे एहि चीजके केओ गोटा एहन लक्ष्मण रेखा छै जकरा केओ गोटा खण्डित नहि कऽ सकै छथि। आओर सरकारके स्तरपर जे छै से की की, आओर चूँकि 20 साल हिनका सबके कार्यकाल लगभग नीतीश कुमारके एहिठाम भेलनि हँ, तऽ 20 सालके कार्यकालके अगर मूल्यांकन करै छी, कखनो एम्हर ओम्हर तऽ करैत रहला एहि 2 बेर, लेकिन एहि चीजके दऽ कऽ एहि सरकारके सफलता आओर विफलता हम चाहब जे किछु अपने दृष्टिए जे छै से वर्णित करियै। आंशिक सफलता तऽ जरूर छनि, पूर्ण सफलताके कोनो बात नहि कयल जा सकैए। आंशिक सफलतामे की की देख रहल? आंशिक सफलतामे ई छनि जेना एखन यातायातके लेल रोडके व्यवस्था नीक अछि। हमसभ गामसँ जिला मुख्यालय जा सकै छी, सब डिवीजनके मुख्यालय जा सकै छी, हॉस्पिटल पहुँच सकै छी, ई अछि, बुझलहुँ? आओर जे कहबै स्वास्थ्य सुविधा, कोनो स्वास्थ्य सुविधा एहन परिपक्व नहि यऽ जाहि आधारपर लोक ई बुझए जे हम कखनो इमरजेंसीमे आयब तऽ हमरा बहुत बढ़िआँ चिकित्सा सुविधा भेट जायत, से सब नहि यऽ। नहि। उद्योग, चूँकि एकटा समय छलै जखन अहाँ सब युवा रहल हैब, तखन मिथिला इंडस्ट्रियल हब छलै, औद्योगिक केन्द्र छलैए। मुदा आब जे छै से स्थिति विपन्न भऽ गेलै, हमरा सब बहुत गरीब भऽ गेलहुँ, बहुत बेसी पलायन भऽ रहल छै। तऽ औद्योगिक दृष्टिए जे छै से पछिला 35 सालके मूल्यांकन कोना करबै अपने? औद्योगिक दृष्टिसँ यदि सोचल जाय तऽ एहि एरियाके लोक अहाँके हुनक सरकारके शून्य नम्बर देतनि, जीरो मार्किंग करतनि। किछु नहि, एहिठाम कोनो औद्योगिक विकासके कोनो चर्चो नहि भऽ रहल छै तऽ काज तऽ छोड़ि देल जाए। ओ यदि होइतै तऽ किछु रोजगार होइतै, किछु लोकके काज भेटतै, मने आमदनी बढ़ितै, विकास होइतै, से सब किछु नहि छै। बिल्कुल, बहुत वाजिब बात कहलनि।